मिथिलावासी प्रणाम। ओझका जे महत्वपूर्ण परिचर्चाके विषय अछि जे लोक भाषा मैथिलीके सुधार करैत मैथिली मानक आ मिथिला समाजमे वर्गभेद करैत मैथिली मानक। आब देखियौ लोक भाषाके शब्द छै आ मैथिली मानकमे तकरा केना बाजल जाइ छै, लिखल जाइ छै, से एखने अहाँके उदाहरण स्वरूप चर्चा कऽ के देखा दै छी। लोक भाषाके शब्द छियै असगर, तकरा मैथिली मानक लिखै छै एकसर। आँइ छियै लोक भाषाके शब्द आँइ, ककरो चाल पारबै तऽ आ ओकरा मैथिली मानक लिखै छै ऐं। छियै, है कऽ, छलै गऽ, हेतै, छियै, तकरा मैथिली मानक लिखै छै ठीक छै। अच्छा, लोक भाषाके सब छियै आस्ते आस्ते, तकरा मैथिली मानक कहतै नहु नहु। अच्छा, बहुते पहिनेसँ, तकरा मैथिली मानक कहतै अदेसँ। तैयो तऽ, तकरा मैथिली मानकमे लिखल जाइ छै सरिपहुँ। लोक भाषाके सब छियै यौ, आ ओकरा मैथिली मानक आउ कहै छै। जेका के, जेका के, जेकाँ, अहूँके तऽ अपनहुँके, के, केँ, सभक, सभक, सबसँ, सबसँ, अम्मट, अमाउट, छै तकरा अछि आदि। तऽ ई जे मैथिली मानक जे छै तऽ लोक भाषाके जे स्वरूप छै तकरा सुरा कऽ रहै कि नहि? तैँ मिथिलावासी एहि मानकी दलालसँ अहाँसभ प्रश्न करू जे एना किया कऽ रहल अइ ई सब वर्गभेद आ मिथिला समाजके बाँटि।